नमस्कार। आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आइ हमसभ चर्चा करब बी ए मैथिलीके लेल नया सिलेबस बनल अछि पटना यूनिवर्सिटीमे, जाहिमे सेमेस्टर सिस्टम लागू भऽ गेल अछि बी ए मैथिली ऑनर्स पेपरके लेल। पटना यूनिवर्सिटी प्रथम यूनिवर्सिटी अछि बिहारक, जाहिमे बी ए के लेल, ग्रेजुएशनके लेल जे बुझियौ विद्यार्थीके सेमेस्टर सिस्टम लागू कयल गेल अछि, जाहिमे 6 महीनापर विद्यार्थीके परीक्षा हैत। पहिले 3 वर्षके ग्रेजुएशन होइ छल तऽ 3 वर्षके रहबे करत, मुदा हुनका कुल सेमेस्टर 6टा सेमेस्टरमे बाँटल गेल अछि। 6 6 महीनाके 3 सालमे 6टा परीक्षा दिअ पड़तै हुनका, जे बी ए करता पटना यूनिवर्सिटीसँ हुनका सभके। तऽ आइ हम चर्चा करब पटना यूनिवर्सिटीमे बी ए करबाक लेल मैथिलीसँ जँ अगर करय लए चाहै छी तऽ ओहिके लेल नया सिलेबस बनल अछि। तऽ नया सिलेबसके देखब हमसभ जे की की एहि सिलेबसमे अछि आ कोन सेमेस्टरमे कोन पेपर पढ़ैके अछि। तऽ यदि अपने आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली, जे एहिसँ कोनो वीडियो अपनेके मिस नहि हैत। तऽ हमसभ आगाँ देखै छी सिलेबसमे की की अछि। जेना पहिल अछि, शुरुएमे देखलहुँ हमसभ bachelor of arts honours in Maithili under C B C S. C B C S के अन्तर्गत करायल जायत। सी बी सी एस के फुल फॉर्म भऽ जायत choice base credit system. Choice base credit system C B C S Patna university पटनाके सिलेबस अछि मैथिलीके लेल। ताहिमे अछि प्रोग्राम आउटकम्स। प्रोग्राम आउटकममे भेल जे प्रोग्रामके जे मैथिलीमे बी ए करत हुनका पढ़लासँ की फायदा हेतै। ताहिमे आयल पी ओ वन, माने प्रोग्राम आउटकम वन, ओहि शॉर्टमे लिखल गेल अछि पी ओ वन, मैथिली साहित्यक इतिहासक ज्ञान। एहिमे इतिहास लिखल अछि, इतिहासक ज्ञान। दोसर उद्देश्य अछि मैथिली भाषाक ज्ञान हेबाक चाही। मैथिली टाइपिंगमे मिस्टेक भऽ गेल अछि एहिठाम। मैथिली भाषाक ज्ञान दोसर नम्बरमे। तेसरमे अछि मैथिली मुक्तक काव्यक, युक्तक लिखा गेल अछि, मुक्तक काव्यक ज्ञान हेबाक चाही। मैथिली मुक्तक काव्यक ज्ञान, मैथिली मैथिली अनुवाद परिभाषा ओ स्वरूपक ज्ञान। तऽ पहिल आउटकम 4टा उद्देश्य देल गेल अछि। तऽ भऽ गेल जे मैथिलीके पढ़लासँ बी ए मे विद्यार्थीके की लाभ हेतै, की सब हेतै ताहिके बारेमे। फेर आगाँ देल अछि प्रोग्राम आउट स्पेसिफिक आउटकम्स। इहोमे इएह उद्देश्य सब देल अछि। पी ओ एस कऽ के शॉर्ट लिखल गेल अछि। प्रोग्राम स्पेसिफिक आउटकम 1 2 3 4, 4टा उद्देश्य इहोमे कहल गेल अछि, जे काव्य शास्त्रक ज्ञान, मध्यकालीन नाटक ज्ञान, मैथिली उपन्यासक उद्भव ओ विकासक पृष्ठभूमिक ज्ञान, समालोचनाक परिभाषाक ज्ञान। ईसभ ओहिके विद्यार्थीके फायदा हेतै पढ़लासँ। आगाँ देखब सेमेस्टरमे कोनमे की चीज पढ़बाक छै विद्यार्थीके। ताहिमे सेमेस्टर देल अछि, ओहिठाम बुझि लो बुझि लिअ जेना ई एखन देख रहल छी हमसभ कोर्स स्ट्रक्चर। एहिमे कोनो किताब जे जेना लिखल जाइत अछि ताहिमे चैप्टर रहैत अछि, से चैप्टरके समान अछि। तऽ सेमेस्टर वनमे विद्यार्थीके कुल ई चारू पेपर पढ़ऽके छै। मैथिली साहित्यक आदिकाल, भाषा विज्ञान, फेर अछि ओहिमे एहिठाम हेबाक चाही इन्हेंसमेंट, जेना इन्वायरमेंट साइंस सेमेस्टर 2मे, तहिना इहोमे किछु तेसर पेपरमे विद्यार्थीके जेना ह्यूमन राइट या योगा साइंस किछु एहन पढ़ैके रहतै। एहिमे मिथिला अक्षर ओ देवनागरी लिपि नहि रहत। ए ई सी सी पेपर अछि, एहिमे मैथिलीसँ अतिरिक्त कोनो एहन विषय रहतै से विद्यार्थीके इलेक्ट कयल जेतै। फेर भेल जी ई जनरल जेनरिक इलेक्टिव वन। जेनरिक इलेक्टिव वनमे चारिम पेपर भऽ जेतै। एहिमे एकरा पढ़ैके छै कोनो एहन जे मैथिलीसँ अतिरिक्त जे विद्यार्थीके कोनो आन भाषाके पढ़ैके रहतै ताहिके लेल, जेना मैथिलीके सङ्ग सङ्ग किनको मैथ पढ़ैके इच्छा हेतनि तऽ ओहिमे राखि सकैए। किनको कोनो साइंसके विषय पढ़ैके रहतै तऽ ओहिमे राखि सकैत अछि। ताहिमे भेलै मैथिली भाषाक, तऽ सेमेस्टर वनमे पढ़ैके रहतै प्रथम पेपरमे मैथिली साहित्यक आदिकाल, इतिहास छै तऽ मैथिली साहित्यक आदिकालके पढ़ैके छै सेमेस्टर एकमे। आओर दोसर पेपरमे पढ़ै छै सी सी टूमे भाषा विज्ञान, एहिमे दुइएटा पेपर अछि, ताहि दुआरे दुनू विषयके देल गेल। पहिल तऽ इतिहास पढ़त तऽ आदिकाल पहिले पहिले पढ़त, आ भाषा विज्ञान एहि दुआरे देल गेल अछि जे 6 महीनाके अन्तर्गत हुनका एहिमे मात्र 2टा पेपर पढ़ैके छै, आन सब सेमेस्टरमे बेसी पेपर पढ़ैके रहैत अछि, तैँ एहिमे भाषा विज्ञान देल अछि जे क्लिष्टो अछि, कनि बेसी टाइम लगतै तऽ विद्यार्थीके कम पेपर ओहिमे पढ़ैके अइ तऽ कवर भऽ जेतनि। सी सी टूमे आ सी सी वनमे मात्र 2टा एहिमे ऑनर्स पेपर छै विद्यार्थीके, आ ई 2टा जेनरल पेपर भऽ गेलै खाली। तेसर आ चारिम पेपरमे विद्यार्थीके मात्र क्वालिफाइ करैके छै, क्वालिफाइंग मार्क्स रहतै, आ प्रथम आ दोसर पेपरके आधारपर हुनका परसेंटेज मार्क्स मिलतनि। तऽ एहिमे रहत क्रेडिट देल अछि, सप्ताहमे कतेक लेक्चर हेबाक चाही से देल अछि, फुल मार्क्स देल अछि, तऽ मार्क्स रहत ई 100के। एहिमे इंटरनल परीक्षा सेहो विद्यार्थीके लेल जायत, विभागमे सेहो मार्क्स देल जायत एहिमे 100मे, आओर जे हुनका सेंटर परीक्षा हेतै से अलग हेतनि। तऽ सेमेस्टर वनमे ईसभ पढ़ैके अछि, मैथिली साहित्यक आदिकाल, भाषा विज्ञान, फेर एहिमे भऽ जेतै हुनका ह्यूमन राइट या योगा साइंस किछु पढ़ि सकैए। फेर जनरल एटिकमे भऽ गेलै मैथिलीसँ अतिरिक्त कोनो आन विषय, साइंस, मैथ, बायोलॉजी किछु पढ़ि सकैए। फेर भेलै सेमेस्टर टू, सेमेस्टर टूमे अछि 6 महीनाके बाद आबि जेथिन ओ दोसर सेमेस्टरमे, तऽ सेमेस्टर टूमे पढ़ऽ पड़तनि काव्यशास्त्र ओ रचना प्रक्रिया सी सी 3मे, आ सी सी 4मे भऽ जायत मैथिली गद्य साहित्य। काव्यशास्त्र ओ रचना प्रक्रिया भऽ जायत सी सी 3, आ मैथिली गद्य साहित्य भऽ जेतै सी सी 4। इहोमे 100 नम्बरके रहतनि, सब पेपर 100 मार्क्सके अछि। आ फेर ए सी सी 2मे पढ़ैके छै इन्वायरमेंटल साइंस, जाहिमे एहिके बाद जी ई 1 जेनेरिक इलेक्ट्रिक 2मे पढ़ैके छै, से आगाँ देल अछि जे की पढ़तै विद्यार्थी, ओ यूनिवर्सिटी एहिके निर्धारण करत, या चाहे विद्यार्थी अपना इच्छा अनुसार जे ऑप्शनमे रहतै से चॉइस कऽ सकैए। सी सी 3, सी सी 3मे अछि मैथिली साहित्यक इतिहास, जाहिमे मध्यकालमे पढ़ैके छै, जाहिमे जब विद्यार्थी सेकेंड ईयरमे जायत तऽ सेकेंड ईयर भऽ जेतै आब थर्ड सेमेस्टर, तऽ थर्ड सेमेस्टरमे हुनका पढ़ऽ पड़तै मैथिली साहित्यक इतिहासमे मध्यकाल सी सी 5के अन्तर्गत, माने पेपर 5मे, ऑनर्स पेपर 5 भऽ जेतै ओ, ऑनर्स पेपर 6ममे भऽ जेतै मध्यकालीन नाटक, आ सी सी 7 ऑनर्स पेपर 7 भऽ जेतै हुनकर मध्यकालीन काव्य। आ एहिमे एहिके बाद छै C S E S E C skill enhancement course, एहिमे यूनिवर्सिटी द्वारा कोनो एहन निर्धारण कयल जेतै चाहे विद्यार्थीके ऑप्शन देल जेतै, तऽ ओहिमे एकटा कोनो सेलेक्ट कऽ सकैत अछि स्किल इन्हेंसमेंट कोर्स। आ तकर बाद जी ई 3 जेनरिक इलेक्ट्रिक 3 भऽ गेलै, जे फर्स्ट सेमेस्टरमे ई 1, सेकेंड सेमेस्टरमे जी ई 2, आ थर्ड सेमेस्टरमे जी ई 3 पढ़ऽ पड़तै। आ थर्ड सेमेस्टरमे फर्स्ट आ सेकेंड सेमेस्टरमे मात्र 2टा पेपर ऑनर्स पेपर छलै विद्यार्थीके, लेकिन सेकेंड थर्ड सेमेस्टरमे 3टा ऑनर्स पेपर भऽ जेतै, मैथिली साहित्यक इतिहास मध्यकाल, मध्यकालीन नाटक आ मध्यकालीन काव्य। एहिके बाद अछि सेमेस्टर 4, सेमेस्टर 4मे विद्यार्थीके पढ़ैके अछि मैथिली साहित्यक इतिहास, जाहिमे आधुनिक काल भऽ जेतै, सी सी 8मे पढ़ैके छै, सी सी 9मे मुक्तक काव्य, आ सी सी 10मे समालोचना एवं पत्र पत्रिका, समालोचना एवं पत्र पत्रिका रहतै सी सी 10मे। तऽ इहोमे 3टा ऑनर्स पेपर भऽ जायत, मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल, मुक्तक काव्य सी सी 9मे, आ समालोचना एवं पत्र पत्रिका सी सी 10मे। फेर skill enhancement course 2, skill enhancement course 1 third सेमेस्टरमे छलै, आ स्किल इन्हेंसमेंट कोर्स 2 भऽ जेतै फोर्थ सेमेस्टरमे। ताहिके बाद पाँचम पेपर भऽ जेतनि हुनकर जेनरिक इलेक्टिव, जेनरिक इलेक्टिव 4, चारिम सेमेस्टरमे जे ई 4 सेहो पढ़ैके छै। एहिके बाद भऽ जेतै सेमेस्टर 5, सेमेस्टर 5 भऽ जेतै विद्यार्थीके थर्ड ईयर। जखन विद्यार्थी जेना एखन रेगुलरमे थर्ड ईयरमे जाइत अछि ईयर वाइजवलामे, लेकिन सेमेस्टर वाइजमे पाँचम सेमेस्टरमे भऽ जेतनि हुनकर थर्ड ईयरवला सिलेबस। ताहिमे पढ़ैके पड़तै विद्यार्थीके अनुवाद विज्ञान एवं व्याकरण सी 11मे, सी 12मे भऽ जेतनि हुनकर महाकाव्य एवं खण्डकाव्य। जे आगाँ देखब कोन महाकाव्य आ कोन खण्डकाव्य पढ़ैके छै से निर्धारण कयल गेल अछि। तऽ ओहिमे मात्र सी सेमेस्टर 5मे मात्र 2टा ऑनर्स पेपर पढ़ैके छै, सी 11 आओर सी 12, जाहिमे अनुवाद विज्ञान एवं व्याकरण छै आओर महाकाव्य एवं खण्डकाव्य। आगाँ भऽ जायत डी एस ई 1 आओर डी एस ई 2। डी एस ई चालू भऽ गेल थर्ड सेमेस्टरमे जाके, थर्ड ईयरमे जाके सेमेस्टर 5मे, जाहिमे होइत अछि डिसिप्लिन स्पेसिफिक इलेक्टिव। एहिमे की पढ़ैके अछि डी एस 1मे, डी एस ई 2मे आ डी एस ई 1मे, से आगाँ निर्धारण कयल गेल अछि। वीडियोमे आगाँ देखैत देखू। तऽ डी एस ई 1 आओर डी एस ई 2 पढ़ैके छै विद्यार्थीके सी 5मे। फेर आगाँमे ताहिके बाद चलि जायत सी 6। सी 6मे विद्यार्थीके पढ़ऽ पड़तनि लोक साहित्य ऑनर्स पेपरके रूपमे सी 15, सी 13मे, आओर सी 14मे भऽ जेतनि हुनकर मैथिली उपन्यास साहित्य। मैथिली उपन्यास साहित्य भऽ जेतनि हुनकर सी 14मे। तऽ इहोमे सेमेस्टर 6मे मात्र 2टा ऑनर्स पेपर पढ़ैके छै, लोक साहित्य एवं दोसरमे भऽ जेतै सी 14मे मैथिली उपन्यास साहित्य। फेर डी एस सी 3 आओर डी एस सी 4, डी एस सी 1 आ 2 पढ़ि चुकल अछि 5मे, आ सेमेस्टर 6मे भऽ जेतनि डी एस सी 3 आओर डी एस सी 4, आ सब 100 100 नम्बरके रहतै। डी एस सी सबमे मात्र क्वालिफाइंग मार्क्स विद्यार्थी क्वालिफाइ करैके रहैत अछि, लेकिन परसेंटेज जे बनत नम्बर जे सी 13 आओर 14के आधारपर सबमे, तऽ कुल 6 सेमेस्टरमे 14टा ऑनर्स पेपर विद्यार्थीके पढ़ऽ पड़तनि। आओर एहिके बाद डी एस सी 1, डी सी 2, फेर जी 1 2 3 4 तक पढ़ैके छै, आओर स्किल इन्हेंसमेंट कोर्स पढ़ैके छै से अलग। तऽ L T P, L T P जे छल जे नंबर ऑफ क्लास पर वीक लैके विद्यार्थी कतेक हेतै आ टोटल क्रेडिट कतेक पर 140 क्रेडिट छै, जे सबमे जेना 24 14 24 क्रेडिट देल अछि, कोनो 20 छल, तऽ पूरा मिलाके ऑनर्स पेपरमे ओकरा 3 सालमे 140 क्रेडिट पढ़ैके छै। ताहिके बाद अछि डी एस सी 1 आओर जी ई 1 मे आइदर कैरी 6 क्रेडिट। डी एस सी 1 आओर जी ई 1 के मिलाके जे अछि 6टा क्रेडिट हेतै विद्यार्थीके। एहिमे जे क्रेडिट देल अछि एहिठाम तऽ भऽ गेल थ्योरीमे 6टा, थ्योरीमे 4टा आ प्रैक्टिकलमे 2टा क्रेडिट निर्धारण कयल गेल अछि। आओर या तऽ विद्यार्थीके ई 4 आओर 6 क्रेडिट पढ़ैके अछि, आ नहि तऽ एके जगह साथ साथ कंसोलिडेटेड 6 क्रेडिट या एके जगह 6 पेपर 6 क्रेडिट एके साथ पढ़ि सकै, थ्योरी छोड़ि देतै तऽ प्रैक्टिकल छोड़िके। आगाँ देखब हमसब आब डी एस सी 1मे की की विद्यार्थीके निर्धारण कयल गेल अछि। भऽ गेल डी एस सी 1। डी एस सी 1मे अछि 19म शताब्दीक मैथिली काव्य ओ नाटक। डी एस सी 2मे अछि 20म शताब्दीक मैथिली उपन्यास ओ प्रबन्ध काव्य। डी एस सी 3 हेबाक चाही आ 4 हेबाक चाही एहिमे, लेकिन एहिठाम 1 देल अछि, 2 देल अछि। 4टा डी एस सी पेपर छै, डी एस सी 1 2 3 आओर 4। ताहिमे तेसर नम्बरमे जे अछि इहो डी एस सी 3 हेबाक चाही। एहिमे 21म शताब्दीक मैथिली काव्य ओ नाटक पढ़ैके अछि। आ डी एस सी 4मे 21म शताब्दीक मैथिली उपन्यास ओ प्रबन्ध काव्य पढ़ैके पड़तनि। तऽ डी एस सी चारू पेपर बुझि लेलहुँ हमसभ की छल। आब आयब जी ई वन जेनेरिक इलेक्टिव, ओ जी ई मे आयब जे जेनेरिक इलेक्टिव हमसभ देखै छलहुँ 1 2 3 4 छलै विद्यार्थीके। एकरेमे 5टाके चर्चा कयल गेल अछि, लेकिन विद्यार्थीके पढ़ैके छै 4टा। जी वन फोर मैथिली स्टूडेंट्स, मैथिली स्टूडेंट्सके लेल जी निर्धारण नहि कयल गेल अछि जे आन कोनो विषयके अन्तर रहत। आ फोर अदर स्टूडेंट्स, मैथिलीसँ अतिरिक्त कोनो विद्यार्थी चाहत जे हम मैथिली पढ़ी एगो विषयके रूपमे राखिके जी ई के अन्तर्गत, तऽ ओ हुनका लेल विषय निर्धारण कयल गेल अछि आधुनिक मैथिली साहित्य, मैथिली कथा ओ उपन्यास, मैथिली मुक्तक काव्य ओ प्रबन्ध काव्य, आओर मैथिली यात्रा साहित्य, मैथिली आधुनिक नाटक। ईसभ जी ई वनमे 2 3 4 अछि, ताहिमे निर्धारण कयल गेल अछि। जे आन कोनो विषयके विद्यार्थी फोर अदर स्टूडेंट्स लिखल अछि, जे आन कोनो विषयके विद्यार्थी रहत जे बी ए मे चाहत जे हम मैथिली पढ़ी एगो पेपरके रूपमे जी ई वनके रूपमे जी ई टूके रूपमे, तऽ एहिमे से कोनो विषय लऽ कऽ ओ पढ़ि सकैत अछि। आओर मैथिलीवला विद्यार्थीके लेल एहिठाम निर्धारित नहि अछि, हुनको लेल दोसर विषयमे निर्धारण हेतै तऽ ओहो मैथिलीके सङ्ग सङ्ग एकटा पेपर जी 1 2 3 4 पढ़ि सकैत अछि। ओहिमे आगाँ देखब skill enhancement course. Skill enhancement course ओहिठाम निर्धारण नहि अछि, यूनिवर्सिटी द्वारा निर्धारण कयल जायत जे राखल जेतै। अब आउ विस्तारसँ देखै छी सेमेस्टर 1मे मैथिली साहित्यक आदिकालके अन्तर्गत की की पढ़ैके अछि। इहोमे कोर्स आउटकम देल अछि एहिठाम, माने कोर्स आउटकम माने ई कोर्सके पढ़लासँ मैथिली साहित्यक आदिकाल पढ़लासँ विद्यार्थीके कोन चीजके ज्ञान हेतै से देल अछि। तऽ 4टा उद्देश्य लिखैके रहैत छलै, ताहिमे 4टा उद्देश्य लिखल अछि जे मैथिली साहित्यक आदिकाल पढ़लासँ विद्यार्थीके की की फायदा हेतै। 4टा फायदा बतबै लेल गेल। एहिमे फायदा मैथिली साहित्यक इतिहासक ज्ञान, मैथिली साहित्यक काल निर्धारणक ज्ञान, इतिहासकार लोकनिक अभिमतक ज्ञान, माने इतिहासकार लोकनि की की अपन मत देने छथि तकर ज्ञान हेतै विद्यार्थीके आदिकाल पढ़लासँ। फेर मैथिली साहित्यक आदिकालक उपलब्ध सामरिक ज्ञान, उपलब्ध साहित्य जे अछि मैथिली साहित्यके आदिकालके, ताहि सबके ई 4टा विद्यार्थीके ओहि सबसँ फायदा हेतनि कमसँ कम। एहिके बाद अछि जे की की पढ़ैके अछि आदिकालके अन्तर्गत मैथिली साहित्यक आदिकाल। एहिमे 6टा यूनिटमे बाँटल गेल अछि, 6 यूनिटसँ क्वेश्चन पूछल जायत। जेना सिद्ध साहित्यक ऐतिहासिक पृष्ठभूमि, यूनिट 1 मे पढ़ैके अछि सिद्ध साहित्यक ऐतिहासिक पृष्ठभूमि। एहिके लेल नंबर ऑफ लेक्चर 12 लेक्चरमे खतम करैके हेतै। डाक घाघ वचन यूनिट 2 मे अछि डाक घाघ वचन, एहिके 5 लेक्चरमे खतम करैके अछि। सबके लेल लेक्चर निर्धारण कयल गेल अछि जे कएटा वर्ग कएटा कोन टॉपिकके लेल देल जायत। फेर सिद्धाचार्य लोकनिक काल निर्धारण, ज्योतिरीश्वरक काल निर्धारण यूनिट 4 मे। यूनिट 5 मे अछि वर्ण रत्नाकारक परिचय एवं ऐतिहासिक महत्व यूनिट 5 मे। आ यूनिट 6 मे भऽ जायत आदिकालक उपलब्ध सामग्रीक समान परिचय, जे 11 सबके लेक्चर ओहिठाम निर्धारण अछि, एते लेक्चरमे खतम करैके हेतै। कुल 60टा लेक्चर एकटा पेपरके लेल निर्धारण कयल गेल अछि। मैथिली साहित्यक आदिकालके पढ़बाक लेल सन्दर्भ ग्रन्थ निर्धारण कयल गेल अछि, जाहिमे 5टा सन्दर्भ ग्रन्थ अछि। मैथिली साहित्यक इतिहास सी जी के, मैथिली साहित्यक इतिहास जयकान्त मिश्रके, मैथिली साहित्यक इतिहास अछि मायानन्द मिश्रके, फेर मैथिली साहित्यक इतिहास बाल गोविन्द झा व्यथित, आओर मैथिली साहित्यक आलोचनात्मक इतिहास दिनेश कुमार झा। ई 5 पेपर ओहिके मैथिली साहित्यक आदिकालके लेल सहायक ग्रन्थ अछि या सन्दर्भ ग्रन्थ अछि। फेर आगाँ अछि सी सी टू। सी सी टू मे पढ़ैके विद्यार्थीके भाषा विज्ञान। भाषा विज्ञानमे की की टॉपिक निर्धारण अछि से देखब हमसभ। भाषा विज्ञानके सेहो 6 यूनिटमे कुल बाँटल गेल अछि, एहि 6 यूनिटसँ क्वेश्चन पूछल जायत। एहिके लेल 60 गो लेक्चर निर्धारण अछि आ सब टॉपिकके लेल अलग अलग लेक्चर निर्धारण कयल गेल जे एतेक क्लासमे टॉपिकके खतम करैके अछि। तऽ अछि यूनिट 1 मे भाषा विज्ञानक परिभाषा एवं अन्य शास्त्रक सम्बन्ध। यूनिट 2 मे पढ़ैके पड़त सी सी 2 के अन्तर्गत भाषा विज्ञानके अन्तर्गत विद्यार्थीके भाषाक उत्पत्तिक सिद्धान्त, यूनिट 3 मे भाषाक परिवर्तनशीलता, यूनिट 4 मे भारोपीय भाषा परिवारक परिचय, यूनिट 5मे भाषा ओ बोली आ यूनिट 6मे मैथिलीक विभिन्न बोलीक परिचय। तऽ यूनिट भाषा विज्ञानमे कुल 6टा यूनिट अछि आ 6 यूनिटमे टॉपिक निर्धारण कयल गेल अछि। भाषा विज्ञानके लेल सन्दर्भ ग्रन्थ निर्धारण कयल गेल अछि जे पहिल अछि मैथिली भाषा शास्त्र धीरेन्द्र नाथ मिश्रके अछि। दोसर पोथी अछि भाषा विज्ञान की भूमिका देवेन्द्र नाथ शर्मा जीके। तेसर भाषा विज्ञान भोलानाथ तिवारीके। मैथिली भाषाक विकास पंडित गोविन्द झाक। मैथिली भाषाक सर्वेक्षण ओ विश्लेषण अशोक कुमार झाक। मुदा भाषा विज्ञानके लेल एकटा नव पोथी आयल अछि विजेन्द्र झा जीके। ओहो पोथी ओहि विषयके लेल भाषा विज्ञानके लेल बहुत महत्वपूर्ण अछि। इहो एहिके लेल सहायक ग्रन्थमे बहुत महत्वपूर्ण हैत। आगाँ देखब हमसभ सी 3मे सेमेस्टर सी 3 आबि जायत सेमेस्टर 2मे। एक सेमेस्टरमे मात्र 2टा पेपर पढ़ैके अछि, 1 आओर 2मे, आ 3 सेमेस्टरमे जाके फेर पोथी बढ़ि जाइत अछि, पेपर बढ़ि जाइत अछि। आगाँ देखब हमसभ काव्य शास्त्र सेमेस्टर 2मे सी 3के अन्तर्गत पढ़ैके अछि काव्य शास्त्र। काव्य शास्त्रमे की की एहिठाम उद्देश्य देल अछि, काव्य शास्त्र पढ़लासँ विद्यार्थीके की की फायदा हेतै से सब, काव्य शास्त्रमे की की पढ़ैके अछि से सब हमसभ देखब। आब इहोके 6 यूनिटमे बाँटल गेल अछि। हरेक यूनिटमे निर्धारण कयल गेल अछि नंबर ऑफ लेक्चर आ कुलमे 60 गो लेक्चर सेहो निर्धारण अछि। तऽ पढ़ै छी यूनिट 1मे की पढ़ऽके अछि तऽ काव्यक परिभाषा। यूनिट 1मे काव्यशास्त्रमे पढ़ैके विद्यार्थीके काव्यक परिभाषा। यूनिट 2मे पढ़ैके अछि काव्यक हेतु या कारण। यूनिट 3मे काव्यक प्रयोजन और यूनिट 4मे रस निष्पत्ति। यूनिट 5मे अलंकार। अलंकारमे निर्धारण कयल गेल अछि कोन कोन अलंकार पढ़ैके अछि, जेना अनुप्रास, श्लेष, उपमा, यमक, उत्प्रेक्षा, रूपक, काव्यलिंग, अतिशयोक्ति, प्रतीप, संदेह, भ्रांतिमान और संकर। एते अलंकारके टॉपिकमे सिलेबसमे देल गेल अछि जे अलंकारके अन्तर्गत पढ़ैके अछि। यूनिट 6मे भऽ गेल छन्द। छन्दमे पढ़ैके अछि दोहा, सोठा, सवैया, चौपाइ, भुजंग प्रयात, मदाक्रांता, शिखरणी। एते छन्दके पढ़ैके अछि। एहिके लेल 13 गो वर्ग निर्धारण कयल गेल अछि। तऽ काव्यशास्त्रमे देखलहुँ एहिके लेल निर्धारण सन्दर्भ ग्रन्थ भऽ गेल मैथिली काव्यशास्त्र जे दिनेश कुमार झाके लिखल अछि। मैथिली काव्यशास्त्र अछि इन्द्रकान्त झाके लिखल, डॉक्टर इन्द्रकान्त झा। आओर तेसर भऽ गेल काव्यशास्त्रक रूपरेखा डॉक्टर धीरेश्वर झा धीरेन्द्रक अछि। रस परिचय किशोरनाथ झाक अछि। काव्य मीमांसा डॉक्टर जयधारी सिंह। और छठम भऽ गेल अलंकार भास्कर डॉक्टर रमन झा। तऽ एहि तरहमे एतेक पोथी निर्धारण कयल गेल अछि काव्यशास्त्रके लेल। आगाँ देखब हमसभ सी 4मे की पढ़ैके अछि। सी 4मे निर्धारण अछि गद्य साहित्य। गद्य साहित्यके पढ़लासँ की सब उद्देश्य छै से 4टा एहिठाम देल गेल अछि। और गद्य साहित्यमे की की टॉपिक पढ़ैके अछि सी 4मे सेहो निर्धारण कयल गेल अछि। सी 4मे अछि, इहोमे 6 यूनिटमे बाँटल गेल अछि आ नंबर ऑफ लेक्चर निर्धारण अछि 60। प्रत्येक पेपरके लेल की की यूनिटके लेल कतेक कतेक लेक्चर हेबाक चाही से निर्धारण कयल गेल अछि। आगाँ हमसभ देखब सी 4मे की की अछि। तऽ पहिल यूनिटमे भऽ जायत गद्य कथा। गद्य साहित्यमे पहिल यूनिटमे हमसभ पढ़ब कथा, दोसर यूनिटमे उपन्यास, तेसर यूनिटमे यात्रा साहित्य, चारिम यूनिटमे संस्मरण, पाँचिममे आत्मकथा आ छठममे पत्र पत्रिकाक समान परिचय। तऽ ओ सी 4के अन्तर्गत गद्य साहित्यमे पढ़ैके अछि 6 गो यूनिटमे। एहिके लेल सन्दर्भ ग्रन्थ निर्धारण कयल गेल अछि। हमसभ देखब सी एहिमे गद्य साहित्यके लेल मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययन डॉक्टर अमरीश पाठकके छनि। दोसर नंबर पेपर भऽ जायत मैथिली कथा साहित्यक विकास, साहित्य अकादमी दिल्लीसँ प्रकाशन अछि। फेर तेसर पर भऽ गेल आधुनिक मैथिली साहित्यक इतिहास देवेंद्र देवकांत मिश्र देवकांत मिश्रके छनि। फेर चारिम पत्र पोथी भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास दुर्गानाथ झा शीर्षक। आओर मैथिली पत्रकारिताक इतिहास चन्द्रनाथ मिश्र अमरके छनि पोथी, इहो एहिके लेल सन्दर्भ ग्रन्थमे अछि। आओर वाणी विधान डॉक्टर अरुणा चौधरीके छनि, सेहो एहि पेपरके लेल सन्दर्भ ग्रन्थमे देल गेल अछि। आगाँ देखब हमसभ सेमेस्टर 3। सेमेस्टर 3 भऽ गेल जे बुझियौ जेना बी ए मे एना समान रूपसँ होइत अछि सेकेण्ड पार्ट से। सेमेस्टर 3 मे वएह सब पोथी अछि जे सेकेण्ड पार्टमे पढ़ैके छल, जेना मैथिली साहित्यक इतिहास, जे एहिमे मध्यकालके पढ़ैके अछि मैथिली साहित्यक इतिहासमे थर्ड सेमेस्टरमे। आओर ई जे भऽ जायत सी 5मे। ई सी 5के पढ़लासँ विद्यार्थीके की फायदा हेतै, से 4टा देल गेल अछि। तब हमसभ देखै छी छबो यूनिटमे सी 5मे मैथिली साहित्यक इतिहासके मध्यकालमे की की पढ़ैके अछि। तऽ पहिल अछि विद्यापति ओ हुनक नाटक। यूनिट 1मे अछि विद्यापति ओ हुनक नाटक। यूनिट 2मे भऽ गेल उमापति ओ हुनक परिजात हरण। एहिके लेल लेक्चर सब निर्धारण कयल गेल अछि। फेर सी यूनिट 3मे भऽ गेल सी 5के अन्तर्गत जे पढ़ैके अछि से हर्षनाथ ओ हुनक उषाहरण। यूनिट 4मे भऽ गेल जगज्योति मल्लक परिचय। आओर यूनिट 5मे जयप्रकाश मल्लक परिचय, आओर जे नेवारी नाटककार छथि, नेपालक छलाह। आ शंकरदेव, यूनिट 6मे पढ़ैके शंकरदेव ओ माधव देवक परिचय, ओ असमिया नाटककार छलाह, अंकिया नाटककार, आसामक कवि छथि। तऽ मैथिली साहित्यक मध्यकालमे मध्यकालीन लेखक सब छथि ओसब, आ हुनका सबके पढ़ैके अछि। एहिके लेल सन्दर्भ ग्रन्थ भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास दुर्गानाथ झा शीर्षक, मैथिली नाटकक उद्भव ओ विकास डॉक्टर लेखनाथ मिश्रक, आओर मैथिली नाटक ओ रङ्गमञ्च प्रेमशंकर सिंहक, नाटकक परिचय भऽ गेल प्रेमशंकर सिंहक। तऽ ईसभ पोथी सी 5के लेल आवश्यक अछि। आगाँ देखब सी 6मे मध्यकालीन नाटक। सी 6मे पढ़ैके अछि मध्यकालीन नाटक। एहिके पढ़लासँ की की उद्देश्य हैत, जे सी ओ 1 2 3 4मे देल अछि। तऽ आउ हमसभ देखै छी सी 6मे मध्यकालीन नाटकमे की की पढ़ैवला विषय वस्तु देल गेल अछि 6 गो यूनिटमे बाँटिके। इहो 6 यूनिटमे बाँटल अछि। तऽ प्रथम यूनिटमे एहिके पढ़ैके अछि मध्यकालीन नाटक, मध्यकालीन नाटकक परिचय। मध्यकालीन नाटकमे भऽ गेल सी 6मे, जाहिमे प्रथम यूनिटमे पढ़ैके अछि मध्यकालीन नाटकक परिचय। दोसर यूनिटमे गोरक्ष विजय नाटक अछि, एहिके पढ़ैके अछि। तेसर यूनिटमे कीर्तनिया नाटक। चारिम यूनिटमे भऽ गेल अंकिया नाटक। आओर पाँचम यूनिटमे उमापति हर्ष आ हर्षनाथ झाके जे नाटक छनि से। आओर छठम यूनिटमे भऽ गेल नेपालमे उपलब्ध मैथिली नाटक, मने नेवारी नाटक सब जे अछि से सब। तऽ सी 6मे देख लेलहुँ हमसब की सब पढ़ैके अछि मध्यकालीन नाटकमे। आगाँ देखब सी 7 आ सी 6मे हमसब देखै छी सन्दर्भ ग्रन्थ की सब अछि। तऽ सी 6के सन्दर्भ ग्रन्थ प्रथम पोथी देल अछि नाटकक परिचय प्रेमशंकर सिंहक, मैथिली साहित्यक इतिहास दुर्गानाथ झा शीर्षक, पोथी 3 अछि मैथिली साहित्यक इतिहास मायानन्द मिश्रक, एहिमे 2 बेर इतिहास टाइप भऽ गेल अछि। मैथिली नाटकक उद्भव ओ विकास लेखनाथ मिश्रक अछि, आओर मैथिली नाटक ओ रङ्गमञ्च प्रेमशंकर सिंहक। आगाँ देखब हमसभ सी 7। सी 7मे अछि मध्यकालीन काव्य। एहिमे की सब पढ़ैके अछि सी 7मे, से सब आगाँ देखै छी हमसभ। इहोके 6 यूनिटमे बाँटल गेल अछि सी 7ओके। एहि सी 7मे की की पढ़ैके अछि 6 यूनिटमे बाँटिके, से देखू। सी 7मे भऽ गेल मध्यकालीन काव्य। एहिमे अछि यूनिट 1मे विद्यापतिक गीतावली। विद्यापतिक गीतावलीमे पद संख्या 1 से 20 तक पढ़ैके अछि, माने गीत संख्या 1 से 20 तक। फेर भऽ गेल दोसर यूनिटमे गोविन्द दास भजनावली, जे पद संख्या 1 से 10 तक पढ़ैके अछि। इहोके लेल लेक्चर सब निर्धारण कयल गेल अछि, कतेक लेक्चरमे कोन यूनिटके पढ़ैके अछि। यूनिट 3 भऽ गेल राग तरंगिणी लोचनके अछि। जे पद संख्या 1 से 10 तक पढ़ैके अछि, ताहिमे चन्द्रकला, लक्ष्मी नारायण ई दुनूटा पढ़ैके अछि। सी 4 यूनिट 4, सी 7मे यूनिट 4 हमसब देखब मैथिली प्राचीन गीतावली। एहिमे कंस नारायण, गज सिंह, अमृतकर, दशावधान, भीषण, चतुर चतुर्भुज, हुनका सभक पढ़ैके अछि, से भऽ जायत यूनिट 4मे। आ यूनिट 5मे भऽ गेल मध्यकालीन काव्यमे मनबोध ओ हुनक कृष्ण जन्म। यूनिट 6मे भऽ गेल गीतकारके रूपमे उमापति। एहिके लेल निर्धारित ग्रन्थ आ सन्दर्भ ग्रन्थ देल गेल अछि, जे एहि प्रकार अछि। विद्यापति गीतावली, जे मैथिली अकादमीसँ प्रकाशन अछि, विद्यापतिक गीतावली। दोसर पोथी भऽ गेल गोविन्द दास भजनावली, इहो मैथिली अकादमीसँ प्रकाशन अछि। तेसर राग तरंगिणी लोचनके अछि, इहो मैथिली अकादमीसँ प्रकाशन अछि। आओर चारिम पोथी अछि मैथिली प्राचीन गीतावली, इहो मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशन अछि। आगाँ भेल कृष्ण जन्म, इहो मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशन अछि। एतेक भऽ गेल निर्धारित ग्रन्थ। ओहि ग्रन्थ सबके पढ़ब आवश्यक अछि सब यूनिटके लेल। आ साथमे सन्दर्भ ग्रन्थ अछि दूटा, मैथिली साहित्यक इतिहास शीर्ष जीके आ परिजात हरण उमापतिके। परिजात हरण पढ़ब, कारण परिजात हरणमे हुनकर 21टा गीत अछि उमापतिके, तऽ इएहमे गीतकारके रूपमे ओ निर्धारण कयल जायत। आगाँ भऽ गेल आब सेमेस्टर 4। सेमेस्टर 4मे अछि सी 8, जाहिमे अछि मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल। सी 4मे भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल। आधुनिक कालके की सब उद्देश्य से सी ओ 1, 2, 3, 4मे देल अछि। एहिके बाद हमसब देखब जाहिमे अध्ययन सामग्री सब की सब अछि। मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल, एहिमे भऽ गेल सी ओ 1 यूनिट 1, इहो 6 यूनिटमे बाँटल गेल अछि। प्रत्येक पेपर जे अछि 6-6 यूनिटमे बाँटल गेल अछि, जाहिमे प्रथम यूनिटमे अछि मैथिली साहित्यक उद्भव ओ विकास आ मैथिली उपन्यासक, मैथिली उपन्यासक उद्भव ओ विकास पढ़ैके अछि यूनिट 1मे, कारण ई आधुनिक काल अछि तऽ आधुनिक कालमे उपन्यासके मानल जाइत अछि। एहिके बाद अछि यूनिट 2मे मैथिली कथाक उत्पत्ति ओ विकास। मैथिली कथा सेहो आधुनिक कालक अछि, ताहिमे पढ़ब मैथिली कथाक उत्पत्ति ओ विकास। आगाँ भऽ गेल यूनिट 3मे मैथिली उपन्यासक परिचय, जे नवतुरिया, कन्यादान आ हमरा लग रहब, एहि तीनू उपन्यासके पढ़ैके अछि। मैथिली उपन्यासक परिचय आ सङ्गमे ई तीनू उपन्यास। आगाँ भऽ गेल यूनिट 4मे पढ़ैके अछि मैथिली कथाक परिचय, जाहिमे कथा भऽ गेल 5 पत्र, मधुरमणि, आम खयबाक मुँह आ रूसल जमाय, एतेक कथाके एहिमे पढ़ैके अछि। आगाँ भऽ गेल यूनिट 5मे कविता संग्रह। कविता संग्रहसँ कोन कोन कविता अछि से सब देखब। तिरहुत प्रशंसा, सुक्ति सुधा, युगवाणी, एहिके बाद अछि छुतहर, कविक स्वप्न, ई सब कविता एहिमे पढ़ैके अछि। आगाँ अछि यूनिट 6मे संस्मरण। संस्मरणमे जीवन यात्रा, कतेक डारि पर, मन आङ्गनमे ठाढ़, एहि तीनू संस्मरणके पढ़ैके अछि। आ कुल इहोमे 60 गो लेक्चर अछि आ प्रत्येक यूनिटके लेल लेक्चर निर्धारण कयल गेल अछि। आब हमसब देखब सी 8मे मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक कालमे के लेल की सब सन्दर्भ ग्रन्थ अछि। तऽ सन्दर्भ ग्रन्थ पहिल भऽ गेल कन्यादान हरिमोहन झा, हमरा लग रहू उपन्यास भऽ गेल प्रभास कुमार चौधरी, नवतुरिया यात्री जीके उपन्यास, कथा संग्रह मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि से, कविता संग्रह अछि इहो मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि, जीवन यात्रा हरिमोहन झाके आत्मकथा अछि, कतेक डारि पर मंत्रेश्वर झाके भऽ गेल संस्मरण, आओर मन आङ्गनमे ठाढ़ भीमनाथ झाके अछि, आ सम्बोधित स्वर केशकर डॉक्टर केशकर ठाकुरके छनि। इहो एहि यूनिटके ओहि सी के लेल 8म सी के लेल महत्वपूर्ण अछि। एहिमे आलेख सब लिखल गेल अछि जे कथा उपन्यास सब पर निर्धारण अछि। आगाँमे देखब हमसभ CC 9। आगाँ पेपर भऽ गेल CC 9, जाहिमे मुक्तक काव्य पढ़ैके अछि। CC 9मे मुक्तक काव्यक की की उद्देश्य CO 1 2 3 3 आओर 4 मे देल गेल अछि। एहिके बाद देखब हमसभ CC 9मे मुक्तक काव्यमे अध्ययन सामग्री की की अछि। तऽ भऽ गेल मैथिली मुक्तक काव्यक विकास, इहोमे 6टा यूनिट अछि, 6 गो यूनिटमे पढ़ैके अछि, जाहिमे प्रथम यूनिटमे भऽ गेल मैथिली मुक्तक काव्यक विकास। फेर यूनिट 2 मे भऽ गेल कविता संग्रह। कविता संग्रहमे अछि प्रथमसँ लऽ के 10 धरि। कविता संग्रहमे प्रथम कवितासँ लऽ के 10 धरिके पढ़ैके अछि। ओहिमे पाठ्यांश दऽ गेल अछि गलत टाइपिंगमे। ओहिमे भऽ गेल किशुन रचनावली यूनिट 3मे, किशुन रचनावली यूनिट 4मे, मधुपक बिछल बेरायल कथा, आओर यूनिट 5मे कविता राजकमलक, यूनिट 6मे तकैत अछि चिड़ै समान परिचय। एहिके लेल सन्दर्भ ग्रन्थ निर्धारण कयल गेल अछि CC 9के लेल कविता संग्रह, जे मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। दोसर भऽ जायत किशुन रचनावली, सेहो मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। मधुपक बिछल बेरायल कविता, इहो साहित्य अकादमी दिल्लीसँ प्रकाशित अछि। फेर पोथी पाँचम भऽ जायत सन्दर्भ ग्रन्थके रूपमे कविता राजकमलक, ओहो मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। आ तकैत अछि चिड़ै जीवकान्तक अछि। आगाँ भऽ गेल CC 10। CC 10मे पढ़ैके अछि समालोचना एवं पत्र पत्रिका। एहिमे कुल 14 पेपर अछि, 14 पेपरके चर्चा करब, ताहिमे 10 धरि हमसभ एलहुँ हँ। CC 10मे अछि समालोचना एवं पत्र पत्रिका। समालोचना एवं पत्र पत्रिका पढ़लासँ विद्यार्थी की फायदा हेतै से 4टा उद्देश्य देल गेल अछि। तऽ हमसभ देखै छी CC 10मे की की पढ़ैवला सामग्री देल गेल अछि। CC 10मे भऽ गेल समालोचनाक परिभाषा ओ स्वरूप यूनिट 1मे। CC 10 सेहो 6 यूनिटमे बाँटल अछि आ प्रथम यूनिटमे पढ़ैके अछि समालोचनाक परिभाषा ओ स्वरूप। दोसर यूनिटमे अछि प्रमुख समालोचक निबन्धकार ओ हुनक समालोचना साहित्य। प्रमुख समालोचना समालोचक आ निबन्धकार सबके पढ़ैके अछि। फेर यूनिट 3मे आलोचनाक प्रकार ओ ओकर गुण। आलोचनाक की की केहन कतेक प्रकार अछि आ एकर की की गुण अछि, यूनिट 3मे पढ़ैके अछि CC 10मे। आगाँ भऽ गेल CC 4 unit 4। Unit 4मे पढ़ैके अछि मैथिली पत्रिकाक उद्भव ओ विकास। यूनिट 5मे मैथिलीक प्रमुख पत्रिका मैथिली मैथिल हित साधन, कोन कोन पत्रिका पढ़ैके अछि, मैथिल हित साधन, मिथिला मोद, मिथिला दर्शन, मिथिला मिहिर। आ तकर बाद अछि यूनिट 6मे वर्तमानमे प्रकाशित मैथिलीक प्रमुख पत्रिका, जे वर्तमानमे प्रकाशित भऽ रहल अछि तऽ से सब, जेना घर बाहर, कोशी संदेश, मैथिली अकादमी पत्रिका, मैथिली शोध पत्रिका, कोसा शोध पत्रिका, शोधार्थी शोध पत्रिका। एतेक शोध पत्रिका आओर वर्तमानमे प्रकाशित पत्रिका सब अछि से सब पढ़ैके अछि। एहिके लेल सन्दर्भ ग्रन्थ निर्धारण कयल गेल अछि। समालोचना प्रथम पोथी अछि समालोचना शास्त्र, जे जयधारी सिंहक लिखल अछि। दोसर आलोचना सिद्धांत बालकृष्ण झाक, मैथिली पत्रकारिताक इतिहास चन्द्रनाथ मिश्र अमर, मैथिली पत्र पत्रिका साहित्य अकादमी दिल्लीसँ प्रकाशित अछि पोथी। अनुसंधान एवं आलोचना डॉक्टर दिनेश कुमार झाक अछि। मैथिली पत्रकारिताक दशा ओ दिशा शरदिन्दु चौधरी। ईसभ पोथी CC 10के लेल सहायक ग्रन्थके रूपमे अछि। आगाँ देखब सेमेस्टर 5 आबि जाइत अछि, जे भऽ जाइत अछि तेसर ईयर। सेमेस्टर 5सँ भऽ जायत विद्यार्थीके, जेना एखन तेसर ईयरमे अछि तऽ ओ सेमेस्टर 5मे आबि जेताह तऽ ओ तेसर ईयरमे चलि जेताह। आ एहिमे पढ़ैके अछि CC 11। एहिमे CC 11मे पढ़ैके अछि अनुवाद विज्ञान। CC 11मे अनुवाद विज्ञान। अनुवाद विज्ञानके पढ़लासँ विद्यार्थीके की की फायदा हेतै से 4टा देल गेल अछि। आओर तऽ देखै छी हमसभ अनुवाद विज्ञानमे की की अध्ययन सामग्री सब देल गेल अछि। अनुवाद विज्ञानमे नीट इहोमे 6 यूनिटमे बाँटल गेल अछि आगाँ। ताहिमे प्रथम यूनिटमे पढ़ैके अछि अनुवाद परिभाषा ओ स्वरूप। भऽ जायत अनुवादक परिभाषा ओ स्वरूप, फेर यूनिट 2मे मैथिलीमे अनुवाद साहित्यक विकास। यूनिट 3मे मैथिलीमे अनुदित उपन्यास कथाक समान परिचय। मैथिलीमे अनुदित उपन्यास एवं कथाक समान परिचय। यूनिट 4मे देखब हमसभ जे CC 11मे की पढ़ैके अछि। यूनिट 4मे भऽ गेल मैथिलीमे अनुदित गद्य एवं नाटकक परिचय। मैथिलीमे अनुदित पद साहित्य यूनिट 5मे। आ यूनिट 6मे भऽ गेल अनुदित अनुवादक विशेषता, प्रक्रिया, समस्या ओ समाधान। यूनिट 6मे पढ़ैके अछि। तऽ हमसभ देखलहुँ यूनिट CC 11मे विद्यार्थीके की की पढ़ैके अछि, इहोके लेक्चर निर्धारण कयल गेल अछि। एहिके लेल पोथी सहायक ग्रंथ संदर्भ ग्रंथमे देल गेल अछि मैथिली अनुवाद सिद्धांत ओ विवेचन, डॉक्टर निक्की प्रियदर्शिनीके छनि। फेर पोथी दोसर भऽ गेल अनुवाद विज्ञान, गोवर्धन ठाकुरके। अनुवाद विज्ञान भऽ गेल तेसर पोथी जे बालेन्दु शेखर तिवारीके छनि। आगाँ देखब हमसभ आब CC 12मे की सब पढ़ैके अछि। CC 12 paper भऽ गेल महाकाव्य एवं खंडकाव्य। CC 12मे भऽ गेल महाकाव्य एवं खंडकाव्य, जाहिमे इहो 6 यूनिटमे बाँटल गेल अछि। 6 यूनिटमे देखै छी की की पढ़ैके अछि। यूनिट 1मे भऽ गेल महाकाव्यक उद्भव ओ विकास। यूनिट 2मे चाणक्य महाकाव्यक विषय वस्तु एवं विशेषता, चाणक्य महाकाव्य पढ़ैके अछि। आगाँ भऽ गेल यूनिट 3मे महाकाव्यक विषय वस्तु एवं विशेषता। कोन महाकाव्य अछि? तऽ अगस्त्यायनी महाकाव्य, ओहिमे ब टाइप भऽ गेल अछि। अगस्त्यायनी महाकाव्यक विषय वस्तु एवं विशेषता। आगाँ भऽ गेल यूनिट 4मे खंडकाव्यक समान परिचय आ कोन कोन खंडकाव्य पढ़ैके से देखू। यूनिट 5मे नोर खंडकाव्यक वैशिष्ट्य और यूनिट 6मे उत्तराखंड काव्यक विषय वस्तु एवं विशेषता। तऽ एहिमे संदर्भ ग्रंथ यूनिट 12 के लेल संदर्भ ग्रंथ की की अछि से देखै छी। पहिल भऽ गेल मैथिली महाकाव्यक उद्भव ओ विकास, शिवशंकर झाक। फेर दोसर पोथी भऽ गेल मैथिली महाकाव्यक नारी चित्रण, मैथिली महाकाव्यक नारी चित्रण, ई मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। आओर तेसर पोथी भऽ गेल आधुनिक मैथिली साहित्यक इतिहास, देवकान्त झाक। एहिके आगाँ भऽ गेल मैथिली महाकाव्यक प्रतिबिम्ब, डॉक्टर हीरा मंडल। ई चारू पोथी CC 12 के लेल सहायक संदर्भ ग्रंथके रूपमे देल गेल अछि। आगाँ हमसभ देखब सेमेस्टर 6 आ ई अंतिम सेमेस्टर रहत विद्यार्थी सबके लेल। CC 6मे की सब पढ़ैके अछि? CC 6मे अछि लोक साहित्य। लोक साहित्यके पढ़लासँ विद्यार्थी सबके की की फायदा हेतै, उद्देश्य देल गेल अछि 4टा लोक साहित्यके पढ़लाके उद्देश्य से अछि। आ आगाँ देखब हमसभ CC 6मे अछि लोक साहित्यमे कोन कोन टॉपिक पढ़ैके अछि विद्यार्थी सबके लेल। इहोमे 6 यूनिट बाँटल गेल अछि। 6 यूनिटमे की कवर कयल जायत, कोन कोन टॉपिक से देखू। 6 यूनिटमे भऽ गेल पहिल यूनिटमे मैथिली साहित्यक परिचय आ उत्पत्ति, लोक साहित्यक परिचय ओ उत्पत्ति। यूनिट 1मे पढ़ैके अछि लोक साहित्यक परिचय ओ उत्पत्ति। यूनिट 2मे भऽ गेल लोक गाथात्मक उपन्यासक समान परिचय, लोक गाथात्मक उपन्यास जे तकर समान परिचय, जेना दीनाभद्री, लोरिक विजय, नौका बनिजारा। आगाँ भऽ गेल यूनिट 3मे लोक साहित्यकारक समान परिचय, लोक साहित्यकार सबके सब छलाह जेना रामदेव झा, प्रफुल्ल कुमार सिंह मौन, विशेश्वर मिश्र, महेंद्र नारायण राम, ओसब लोक साहित्यकार छलाह आ हुनकर सभक समान परिचयमे पढ़ैके अछि। आगाँ भऽ गेल CC 4 unit 4 CC 13 के अन्तर्गत यूनिट 4। यूनिट 4मे पढ़ैके अछि लोकगाथाक समान परिचय, लोकगाथाक समान परिचय। यूनिट 5मे भऽ गेल लोकगीत आ यूनिट 6मे लोकनाटक। तऽ CC 13मे विद्यार्थीके भऽ गेल ई 6 यूनिट पढ़ैके अछि आ 6 यूनिटके लेल की संदर्भ ग्रंथ भऽ जायत से देखू। एहिके बाद अछि 14 CC मे की सब अछि से सब देखब। तऽ संदर्भ ग्रंथ भऽ जायत CC 13 के लेल मैथिली लोक साहित्यक भूमिका जे जयकान्त मिश्रक लिखल छनि। फेर पोथी दोसर भऽ जायत मैथिली लोक साहित्य स्वरूप ओ सौन्दर्य रामदेव झाके लिखल छनि। आओर पोथी तेसर भऽ जायत लोकगाथा विवेचन राजेश्वर झाक। आओर पाँचम पेपर पत्र पोथी भऽ जायत मैथिली लोक साहित्य ताराकान्त झाक। तऽ सी सी लोक साहित्यके लेल सी सी 13मे अछि जे पढ़ैके लेल ई चारू पोथी उपयुक्त अछि। आगाँ देखब सी सी 14मे अन्तिम सी सी अछि, अन्तिम पेपर अछि जाहिमे पढ़ैके विद्यार्थीके मैथिली उपन्यास साहित्य। मैथिली उपन्यास साहित्यमे विद्यार्थीके पढ़लासँ की की फायदा अइ से सी ओ 1 2 3 4मे देल गेल अछि। आगाँ देखब हमसब मैथिली साहित्यक इतिहासमे विद्यार्थीके की की पढ़ैके अछि। मैथिली उपन्यास साहित्यमे मैथिली उपन्यास साहित्य भऽ गेल सी सी 14मे, ताहिमे की सब पढ़ैके अछि इहो 6 यूनिटमे बाँटल गेल अछि। प्रथम यूनिटमे भऽ गेल मैथिली उपन्यासक उद्भव ओ विकास। यूनिट 2मे भऽ गेल उपन्यासक तत्व विधान, एहिमे उपन्यासक 6 गो तत्व होइत अछि से पढ़ैके अछि। यूनिट 3मे भऽ गेल मैथिली उपन्यासमे कथानक। मैथिली उपन्यासमे की कथानक अछि, जेना कोन कोन उपन्यास नवतुरिया, पृथ्वीपूत, कन्यादान, एहिके कथानक पढ़ैके अछि। आगाँ भऽ गेल सी सी 4मे मैथिली उपन्यासमे सामाजिक जीवनक चित्रण। चित्रज लिखल गेल छै एहिमे, चित्रण हेबाक चाही। मैथिली उपन्यासमे सामाजिक जीवनक चित्रण। फेर भऽ गेल यूनिट 5मे उपन्यासक परिचय। उपन्यासक परिचयमे भेल उपन्यासकारक परिचय हेबाक चाही एहिमे। उपन्यासकारक परिचयमे हरिमोहन झा, यात्री जी आ प्रभास कुमार चौधरीके परिचय पूछि रहल अछि, जाहिमे हेबाक चाही उपन्यासकारक परिचय। फेर यूनिट 6मे अछि मैथिली उपन्यासमे वैवाहिक समस्याक चित्रण। तऽ यूनिट 6मे पढ़ैके अछि मैथिली उपन्यासमे वैवाहिक समस्याक चित्रण। तऽ यूनिट 6मे ईसब पढ़ैके अछि। यूनिट सी सी 14मे सी सी 14के लेल ईसब सन्दर्भ ग्रंथ अछि से सब हमसब देखब। सन्दर्भ ग्रंथ मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययन जे अमरेश पाठक अछि। दोसर पोथी भऽ गेल मैथिली उपन्यासक विकास साहित्य अकादमी दिल्लीसँ। आ तेसर भऽ गेल उपन्यास ओ सामाजिक चेतना, चेतना समिति पटनासँ अछि। आओर चारिम पेपर भऽ गेल मैथिली उपन्यासमे चित्रित समाज, चेतना समिति पटनासँ प्रकाशित अछि। तऽ एहि तरहे हमसब देखलहुँ जे बी ए मे जे एखन आब सेमेस्टर सिस्टम भऽ गेल तकर केहन सिलेबस अछि आ मैथिलीके लेल केहन सिलेबस निर्धारण कयल गेल अछि। 14 गो पेपर रहत ऑनर्स पेपर, विद्यार्थीके कुल 14 ऑनर्स पेपर रहल। आ एहिके बाद जी 1, सी एस सी 1, 2, 3 एहिना कऽ के रहत। फेर डी एस सी कऽ के भऽ गेल। तऽ डी एस सी मे की की पढ़ैके विद्यार्थीके से सब हमसब देखै छी। डी एस सी 1 मे भऽ गेल 19 शताब्दीक मैथिली काव्य ओ नाटक। 21 शताब्दी मैथिली काव्य ओ नाटकके कोर्स आउटकम देल अछि विद्यार्थीके, एहिसँ की फायदा हेतै से। एहिके बाद देखब हमसब पर अध्ययन सामग्रीमे की सब देल अछि। डी एस सी 1 मे अध्ययन सामग्री भऽ गेल काव्य, काव्यमे भऽ गेल प्रतिपदा आओर सूर्यमुखी। प्रतिपदा आ सूर्यमुखी काव्य पढ़ैके छनि विद्यार्थीके डी एस सी 1 मे यूनिट 1 मे। आ यूनिट 2 मे पढ़ैके छै नाटक, जाहिमे बुद्ध बधिया आ अन्तिम प्रणाम दूटा नाटक अछि, ई दुनू नाटक पढ़ैके अछि। एहिके लेल सन्दर्भ ग्रन्थमे भऽ गेल प्रतिपदा। प्रतिपदा भऽ गेल सुरेन्द्र झा सुमनके छनि। आ सूर्यमुखी आर सी प्रसाद सिंहक, जे मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। बुद्ध बढ़िया गंगेश गुंजनके छनि, जे चेतना समिति पटनासँ प्रकाशित अछि। आ अन्तिम प्रणाम गोविन्द झाके छनि, जे चेतना समिति पटनासँ प्रकाशित अछि। D S C 2, D S C 2 मे जेना है विषयके रूपमे पढ़ऽ पड़तै 20म शताब्दीक मैथिली उपन्यास ओ प्रबन्ध काव्य। 20म शताब्दीके मैथिली उपन्यास आ प्रबन्ध काव्यके पढ़ैके अछि, जाहिमे विद्यार्थी सबके अध्ययन सामग्रीमे देल अछि यूनिट 1 आ यूनिट 2 मे। डी एस सी 1 मे डी एस सी पेपरमे विद्यार्थीके मात्र 2टा यूनिट पढ़ैके अछि, जाहिमे डी एस सी 1 मे अछि उपन्यास। डी एस सी 2 के जे अछि 20म शताब्दीक मैथिली उपन्यास ओ प्रबन्ध काव्यमे, जाहिमे यूनिट 1 मे भऽ जायत उपन्यास ई बथा संसार आ मंत्रपुत्र 2टा उपन्यास। आओर प्रबन्ध काव्यमे भऽ जायत कृष्णचरित महाकाव्य, कृष्णचरित आओर अगस्त्यायनी महाकाव्य, ई दूटा पढ़ैके अछि। जाहिमे सन्दर्भ ग्रन्थके रूपमे देल अछि ई बथा संसार सुधांशु शेखर चौधरीके छनि जे मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। मंत्रपुत्र उपन्यास मायानन्द मिश्रके, कृष्णचरित तंत्रनाथ झाके छनि जे मैथिली अकादमी पटनासँ छनि प्रकाशित। अगस्त्यायनी मार्कण्डेय प्रवासीके छनि, इहो मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। आगाँमे सेमेस्टर 6मे विद्यार्थीके पढ़ऽ पड़तै D S C 3, D S C 3 भऽ जेतै। डी एस सी 3मे पढ़ैके छै विद्यार्थी सबके 21म शताब्दीके मैथिली काव्य ओ नाटक। 21म शताब्दी मैथिली काव्य ओ नाटक पढ़लासँ विद्यार्थीके की उद्देश्य छै, फायदा हेतै, 4टा उद्देश्य देल गेल अछि। आओर डी एस सी 3मे पढ़ैके छै विद्यार्थीके 21म शताब्दीके मैथिली काव्य ओ नाटक, जेहो इहो 2 यूनिटमे बाँटल गेल अछि। प्रथम यूनिटमे अछि काव्य सहस्त्रमुखी चौकपर आ अपक्ष, ई दुनू पोथी पढ़ैके छनि यूनिट 1मे। यूनिट 2मे भऽ जेतै नाटक शपथ ग्रहण आ अलख निरंजन, ई 2टा नाटक। एहिके लेल सन्दर्भ ग्रन्थ देल गेल अछि नीचा। सन्दर्भ ग्रन्थमे हमसब देखब सहस्त्रमुखी चौकपर सोमदेवके छनि, अपक्ष उदय चंद्र झा विनोदके, शपथ ग्रहण पोथी भऽ गेल कुमार गगनके चेतना समितिसँ प्रकाशित अछि, आ अलख निरंजन भऽ गेल अरविन्द अकूक जे चेतना समिति पटनासँ प्रकाशित अछि। आओर ई भऽ जायत D S C 4। D S C 4मे विद्यार्थीके पढ़ैके अछि 21म शताब्दीके मैथिली उपन्यास ओ प्रबन्ध काव्य। एहिके आउट कोर्स आउटकम देल गेल अछि जे विद्यार्थीके पढ़लासँ की की फायदा हेतै, 4टा उद्देश्य लग कोर्सके। आ डी एस सी 4मे विद्यार्थीके की की अध्ययन सामग्री देल गेल अछि डी एस सी 4मे, से सब देखै छी। 21म शताब्दीके मैथिली उपन्यास ओ प्रबन्ध काव्य अछि डी एस सी 4मे। इहोके 2 यूनिटमे बाँटल गेल अछि। प्रथम यूनिटमे उपन्यास उचाट आ भामती 2टा उपन्यास छै। आओर दोसर यूनिटमे भऽ गेल प्रबन्ध काव्यमे प्रतिज्ञा पाण्डव आओर शकुन्तला महाकाव्य, ई दुनू देल गेल अछि जे डी एस सी 4मे विद्यार्थीके पढ़ैके दोसर यूनिटके अन्तर्गत। एहिके लेल सन्दर्भ ग्रन्थ अछि उचाट आशा मिश्रके, भामती उषा किरण खान, और प्रतिज्ञा पाण्डव बबुआजी झा ज्ञात, और शकुन्तला महाकाव्य चंद्रभानु सिंहके छनि। तऽ एहि तरहे हमसब पूरा सिलेबस देखलहुँ। यदि वीडियो नीक लागल हुए तऽ आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ लाइक शेयर सेहो करी। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।